दै छै छोड़े लागे। जमीन के हम हासिल कऽ के रहब। ये बेटी के विवाह करे के बड़ा शौक छलो ना विवाह से पहले देख एकर सोहागरा केना बनाबै छै। जे एक औरत के इज्जत के अहाँके झाँपऽ के चाही से इज्जत के उघार करै छलहुँ हन, इएह संस्कार यऽ। तोरा खट्टा मीठा खाए के मन करे है, माथा में चक्कर दे, उल्टी करे के मन करे है। ई लक्षण त ओकरा होइ छै जे माय बने वाली रहै छै, जेकरा पेट में बच्चा रहै छै। अहाँ के पता नहीं है, अहाँ बच्चा के माँ बने वाली छी। कते टिकला है। राति में आते आंधी तूफान एले कि पूरा गाछ के जना लगे झड़ि गेल है। जाइ छी बेसी के लऽ कऽ आ माय के कहबै, माय गे, एकर कसौनी बनै है, बड़ा नीक लगैत रहे है एकर कसौनी से। दैया के दैया, दैया के दैया, कते छै हमर टूट गेल कान के बाली आम के गाछी में, आम के गाछी में तोरा जाला ताम के गाछी में। हाँ, हमर टूट गेल कान के बाली आम के गाछी में। हो हमर नानी के निशानी आम के गाछी में। कहलहुँ शहरी बाबू, अपने के फैक्ट्री बैठबै के लेल कोन तरह के जमीन चाही? दुनू तरफ जमीन छै, अहाँ खाली देखैत चलू। अहाँ के जे जमीन पसंद आबि जायत ओतऽ यहाँ सोझे गाड़ी रोकि दियौ आ आंगुर ओतऽ धऽ दियौ। अरे उ जमीन आब केना हेतै नहि हेतै उ हमरा पर छोड़ि दिअ, कियाकि एहि एरिया के सबसे बड़का प्रॉपर्टी डीलर हम छियै। अरे यहाँ के जमीन खातिर तू 4 गो के लाशो गिरबे पड़तै तऽ गिरा सकै छियै हम, लेकिन एहि एरिया में यहाँ के फैक्ट्री बैसतै तऽ बैसतै, चाहे चन्ना बैसतै। शहरी बाबू, हमरा तऽ बुझि पड़ैया ई अहाँके प्लॉट पसंद पड़ि गेल। चुनालाल। हाँ, कहियो कहियो सरकार, कहियो बाबू। ई प्लॉट हमरा काफी पसंद यऽ। पसंद पड़ल? और हम चाहै छी कि जे फैक्ट्री बैसाबऽ के छै ओ इएह एरिया में और इएह प्लॉट पर बैसाबी। जरूर जरूर सरकार जरूर। अरे हमरा एरिया में फैक्ट्री बैस जेतै तो बहुत सुंदर बात छै ना, आँय, बहुत बढ़िया बात। अहाँ एहिसँ की हेतै चुनालाल के एरिया के काफी मजदूर के रोजगार भी मिलतै, लेकिन ओहिमे एगो दिक्कत छै। आ, की दिक्कत, की दिक्कत? अहाँ बाजू खाली सर। जब तक ई प्लॉट के मालिक सँ ई नहि फाइनल कयल जाय कि ओ प्लॉट देतै कि नहि देतै, तब तक ई प्लॉट केना अपन हेतै और फैक्ट्री एतऽ केना बैसतै? अरे हेतै हजूर, हेतै। अरे सब हमरा पर अहाँ छोड़ि दिअ, छोड़ि दिअ हमरा पर। अरे केना ई प्लॉट अहाँ के नाम हेतै नहि हेतै ओ सब हमरा पर छोड़ि दिअ। देखू चुनालाल, अगर ई प्लॉट भऽ जाइ छै हमरा नाम में रजिस्ट्री तऽ अहाँके मुँह मांगा रकम देब, और ई जमीन के एवज में जे जमीन मालिक छै ओकरो पैसा में कोनो कमी नहि रहतै, बोरी भरि कऽ पैसा देबै ओकरा, लेकिन ई जमीन केनाहितो हमरा नाम में हेबाक चाही। हम सबटा बात समझ गेलियै। हम चाहै छियै कि 1 साल के अंदर में तऽ फैक्ट्री चालू भऽ जाय, राति दिन काम हेतै, कंस्ट्रक्शन के काम चलतै, ओकरो चाहै छियै टेंडर अहीं के दी। अनैते सरकार, अनैते हमरा काम आगा से आगा देने चलू, हम बढ़बै चलिए आगे। ताहि दुआरे सारा एहि फैक्ट्री के जिम्मेदारी अहीं के पास रहत। एना करू, अहाँ जाउ जमीन मालिक के पास में, पता लगाउ कि जमीन के कर छै और ई जमीन जल्द से जल्द हमरा नामे के वाला करबाउ। जी जी सरकार, जी सरकार। हाँ, हम तो अखने से आब काम चालू कऽ दै छियै, कऽ दै छियै। एम्हर प्लॉट मालिक के हम बजाबै छी आ तुरंत हाथों हाथ अहाँके रजिस्टर करा दै छी। जाउ, तब तक हम ई जमीन के मुआयना करबै छी। अहाँ देखू देखू देखू, अहाँ घुमि के देखियौ अगल बगल में। सो ब्यूटीफुल लैंड। काफी सुंदर प्लॉट छै। अगर एतऽ फैक्ट्री बैसै छै तऽ ट्रांसपोर्टिंगमे भी कोइ कमी नहि रहतै। एतऽसँ नजदीक सारा चीज भऽ सकै छै। वाह। कहिया शादी हेतै, हाथ मेहंदी लागतै, हो कहिया दुआरा पर बजतै बाजा। वाह, वेरी ब्यूटीफुल गर्ल। डोली लक एते दुल्हे राजा गे सखी, डोली लक एते दुल्हे राजा। रात में बारिश जे भेलै हन से सब जगह पानी जमा छै, कते नीक लगे पानी में खेले में। अगर माय के डांटा के डर जे नहीं रहते तो हम ओतै खेलैत रह जैतियै, घरे जेबे नहीं करतियै। कते नीक लगे छै टुकला बिछा में, कते नीक लगे छै हमरा। अरे गिदिया गिदिया, ई चश्मा वाला के देखा नहीं छै की? हाँ? अहाँ के देखा नहीं है? My गे my गे, सारा टुकला हमर गिरा देलकै। बाबू बाबू देखू देखू, अहाँ के कथी रतौनी धो लेने? हां, गलती से गिर गेलै, गलती से। गलती से गिर गेलै? गलती से कथी छै? हम बीच दै छी, हम बीच दै छी। अरे हटो, हमरा देर भ रहल ये। हम बीच दै छी ने अहाँके। लेकिन एगो बात, अहाँ केकर बेटा छी या? हम केकर बेटा बुझाइ छी? ऐसे पहले गांव में नहीं देखने छियै, ने रामलोचना काका के बेटा छियै, ने फूलोचना के, ने घुसका काका के बेटा छियै। अहाँ के छियै? हमरा नहीं लगे ऐसे पहले अहाँ के गांव में देख लियो हम। आयो चश्मा वाला, हम एहि गांव के नहीं छी। अहाँ गांव के नहीं छियै? नहीं। कतौ के छी तऽ? हम शहर से आयल छी और एहि गांव में नया नया छी, एक अजनबी छी और एहि गांव में एक नया फैक्ट्री बैसाबऽ चाहै छी और ई नया फैक्ट्री में चाहै छी कि एतुका मजदूर सबके काज रोजगार दिए, कियाकि अपना बिहार में तऽ जनिते छियै काफी बेरोजगारी छै। हम बचपने से दिल्ली में पढ़लहुँ लिखलहुँ और बड़ा भेलहुँ और दिल्ली में पढ़ला लिखला के बाद हम चाहि सकै छलहुँ तऽ दिल्लियो में खोलि सकै छलहुँ फैक्ट्री, लेकिन हम दिल्ली में नहि खोललहुँ। सोचलहुँ जे अपना मिथिला के लेल किछु कयल जाय और ताहि दुआरे हम सोचलहुँ अपन गाँव घर में रहि कऽ एतै फैक्ट्री बैसायब और एतुका जे बेरोजगार छथिन हुनका काम देब और उएह के उएह खातिर हम जमीन लै के खातिर एतऽ आयल छलहुँ एहि गाँवमे और जमीन के मुआयना करै छलहुँ, लेकिन ओ जमीन के मुआयना करिते करिते अहाँ भेट गेलहुँ। लेकिन जते सुंदर जमीन है ओहिसँ ज्यादा सुंदर फेर गिर जैतहुँ अहाँ, ताहि दुआरे पकड़ि लेलहुँ। ताहि दुआरे जमीन के मुआयना करिते करिते अहाँके मुआयना करऽ लगलहुँ और उएहमे अहाँ उम्हर तकै छलियै, हम अहाँ तरफ तकै छलियै, ओ धक्का लागि गेलै, गिर पड़लियै। आम फेर बीच कऽ अहाँके दऽ देलियै। नमस्कार, चलै छी। प्रणाम। लेकिन शहरी बाबू, अहाँ शहर से आयल छियै? हाँ, शहर से आयल छी। गाँव में फैक्ट्री खोलबै? हाँ। ओ बाबू बाबू बाबू, आइयो ई एते बड़का गोरी अहीं के या? हाँ, हमर नहि छै, हमर नहि छै, ई हमर बाबूजी के छै। ओ अहाँ के बाबूजी के? हाँ। हम चला दो, हम चला दो। ई जे छै से लोढ़ी सिलौट नहि छै कि एना कऽ धऽ कऽ पीस दियौ हल्दी धऽ कऽ। गाड़ी छै, एकरा चलबऽ के लेल ट्रेनिंग चाही आ ट्रेनिंग तऽ अहाँ लेने नहि छियै। नहि, लेकिन हे, हमरा गोरी पर घुमा देब? हमरा गोरी पर घुमा देब? घूमऽ के मन ये? हाँ। रुको रुको रुको, कनी हमरा घुमा के दिया। ए देख देख देख, अरे सीट पर बैसू ने अहाँ। हे भगवान, ई गांव देहात के लड़की छै, ई देख कतऽ बैस गेलै। घुमा दिया ना। अरे अरे, जब अहाँ शीशा के आगू में बैस जेबै तऽ हम देखबै केकरा? ओ साइड देख, देखू ना। केकरा? ओ साइड देख। अरे अहाँ के देखबै तऽ सड़क के के देखतै? नहीं नहीं, हम देख लेबै ना सड़क के। अहाँ देख लेबै? हाँ, भगवान, गाड़ी चलेबै हम आ सड़क के देखतै ई। हाँ, चलो गदैया गदैया। चूना लाल कोन गांव में लऽ कऽ आबि गेल हमरा। कहलक जमीन दिया देब, गांव बहुत बढ़िया छै, लेकिन जे बात छै गांव से ज्यादा तऽ एतुका लोक बढ़िया छै। कुछ और कहै तते छियै? नहीं नहीं नहीं, अहाँ से थोड़े बतियाइ छी, हम अपने आप से बतियाइ छी। तते काबिल आ पढ़ल लिखल लोक सब छै कि ड्राइवर के मुंह के आगू में बैस के लए कहै छै गाड़ी चलबै लए। हे भगवान, अहाँ कते पढ़ाई केने छियै? हम? हाँ। बकरी क्लास से लऽ कऽ भैंसी क्लास तक। हे भगवान, बकरी क्लास से लऽ कऽ भैंसी क्लास तक। गे माय गे, बड़ा सुंदर लगै छै यार। अरे भाई। आहा, जोर से जोर से जोर से। अरे जोर से नहीं, अहाँ छिछल जेबै, गिर जेबै। नहीं। आँय? हमरा नहीं, हमरा पकड़ लेने छै जोर से। हे हे हे, आराम अरे से, गिर आराम से, जेतै, आराम। गिर जेतै। आ, मैया! आ! कहै छलहुँ अहाँके, कहै छलहुँ गिर जायब, गिर जायब। मैं गई। की करबै, अंदर बैसबै सीट पर? नहीं, दूर जा, अहाँ हमरा गिरा देली, डर हाथ तोड़ देते। हम ए जाइ हे छी। सुनू ने। अरे और ना, ना। घुमा, और घुमा दै छी। हाँ, हमरा नहीं घूमे के है, हमरा नहीं घूमे के है, हमरा टिकला लके जाए के है। माय हमरा बहुते बात कहते, हमरा खानो बनावे के छै ना, ताहि दुआरे। यौ शहरी बाबू, हाँ, बाय बाय, हाँ टाटा, हम चलै छी। अरे नाम तो बता दियो। अरे बाय नाम तो बाय, बता दियो। जाओ एलो नाम तो सब। बता दियो। हाँ? नाम तो बता दियो बुझक। अरे बाप रे बाप, जे बात छलै, लड़की काफी सुंदर छलै। हम प्लॉट पसंद अबै या नहि अबै, लेकिन ई लड़की हमरा पसंद आबि गेलै। दुर्जा, हमरा बेटी के के पसंद करतै? कोनो काम काज के छौरी नहीं है, कोनो काज राजे भेजै छै जिम्हर तिम्हरे छौरी सटि जाइ छै। कनको समझ नहीं है हमरा बेटी के, जिम्हरे जाइ तिम्हरे सटि जाइ छै। आ ई अतै किम्हरो से त कहतै, गे माय खाना बनलौ? ते हम एक छिपा खा लै छी। आइ तक त पिटबै बढ़िया से ओकरा। अम्मा, आबि गेलियै के? माँ, खाना बनलौ? हाँ, खाना बनि गेल। तू बना के गेल छलियै ना, ओही से बनि गेलै खाना। आइ गए तू जिम्हर जाइ छी तिम्हरे सटि जाइ। देखी देखी देखी, फेंक दी ते, फेंक दी ते। नहि, ओतबे बचलै ये माय के। झोरा में बीछ के धेने छलियै ये, आ से के का चोरा के लऽ गेलै झोला वाला गे। के ले गेलौ चोरा के? हमरा नहीं पता, हम बीछ के गेलियै दोसर गाछी में बीछे ला, तो कोई गाछी में का चोरा के लऽ गेलै ये। ले ना, सबटा के बना लिअ कसौनी अचार। गई बैतल भी कम से कम एक अथी ओढ़नी तऽ बान्हि के लिए ना, आम बहुते का अचार बना देते, कसौजी बना देते। केना खाइत रहै छै रोटी पर धऽ धऽ कऽ घुमि घुमि के। अपना जनता में बनहलिए गो, लेकिन गिरते गिरते ओतबे बचल, तो हम की हे करिया? भगवान गे, तोरा कहिया लुरि करनी सिखबीही? कहिया सिखबी तू? एगो आम ने तोरा समरै हौ तऽ दोसर काज होतौ तोरा से? हाँ, तू सिखा देबी ना, तू कैला छी। हाँ, सीखे ला कहै छै जखन के बेटी सीखी काज, तऽ तू नहि सीखै छै तऽ नहि हम तू बनाइए लेबही ना, एनाहिते माय गे। करैत रही। हाँ बहरी। हाँ। दू चार गो खटमिट्टी बना दे ना। हाँ, बना दै छियौ। मसाला पीस हाली हाली आ खाना बना छै। अभी तक खाना नहि बनेलियै। पूरा देखै छी, पूरा पानी उपछलियै अगना में, सब पूरा कादो कादो हो गेल छलैया। खाना नहीं बनेलियै? हाँ, कखन बनेलियौ खाना हम? आब हम बनेबै। तऽ के बनतै? मम्मी गे। हाँ। मम्मी, एगो बात कहिया? कथी? अपना गांव में ना हाँ। शहरी बाबू एलखिन ना। शहरी बाबू एलखिन? हाँ। तू केना देखली गै? की my, बड़का के गाड़ी, उजरा वाला बड़का के गाड़ी। हाँ। शहरी बाबू उ कोट पैंट लगौनी, चटा के चश्मा लगौनी, बड़ा सुंदर लगै छलै देखबे गे। बड़ा सुंदर लगै छलै शहरी बाबू वाले। तोरा कहै छियौ, कोई कहूँ से होतै तऽ केकरो संगे तोरा बात नहि करे के, ओइसे जाय के नहि। हम बात नहीं केलियै, उ शहरी बाबू कहै छलखिन हँ हाँ। अपने अपने कि हम एहिले प्लॉट लेबै, बड़का टा के फैक्ट्री बैसेबै। आइ गे my, अपना गाँव में जब फैक्ट्री बैसा लेतै तऽ जते मजदूर सब है, बेरोजगार सब है, सबटा के काम मिल जेतै ने गै? हाँ, तऽ किया नहि हमहूँ सबटा? जाके ओहिमे काम करबो तऽ की? तू काज करै छी। करबो ना तऽ सब दिन क्या ना, करबी? हम अपने काज कर, अपना बेटी के काज करे ला हम कहियो नहीं जाय देबै। अपना बेटी से हम किया काज करबे? अपने हम काज करे ला देबै। आ चुपचाप रह, हाली हाली मसाला वसाला पीसा और खाना बना लिहा आ दुनू बेटी खा ले। के आगे बेटी, तो शहरी बाबू अतने बात कहै छलै, आर कुछो ना? नो, फैक्ट्री तू ओकरा से बजली ही ना ना? ना। हाँ, तऽ नहीं हम बजै दुइयो छै। गो बात बजली, उ 10 गो बात बजलै। तू है ना कोने छी, केकरो से जल्दी नहीं बजला। हाँ, हमरा सब नाम पूछलकै, पूछते रह गेलै की नाम तऽ है, कहि की नाम है। देलियै? ना, तू मना ना केने छी। हाँ, नहि हम अपन कहै नाम छै। नहीं कहलियै, हम भाग के चलि एलियै। अथी शहरी बाबू देखे में सुंदर लगै छै ढली बेटी, केहन है नहीं है, डाकू है कि फसियार। आजकल दिन जमाना खराब है। हाँ। कतौ नहीं जाय के, केकरो से नहीं बात करे के। देखै छु, आइ ओहि न्यूज पेपर में दै छै, आइ ओहि न्यूज पेपर में फन्ना गामी ई भे गेलै, चिन्ना गामी ई भे गेलै, कहै छी ना, ओहि के चलते कतौ नहीं जाय के है। भगवान दुआ से बढ़िया भेलै से देखियौ पानि भऽ गेलै, मने मूंग सबके बड्ड फायदा करतै, एते ने फायदा करतै से नहि के। के झुनालाल काका? के चिनाला ठकरवा? फे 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 फे, कथी ला ठकरवा कह जाकू? आ, तोरा कथी ठकि लेलियै तोहर? तोरा तऽ भैया पूरा गाँव में हल्ला छै भैया ठकरवा। ए ए ए ए ए ए काका, की की कहै के तात्पर्य छ तोहर? कदीमा वाली वाली के तू जमीन बेचवा देली हन। हाँ। तऽ पैसा किया नहि देली हन ओको? अरे अरे, पार्टी अगला पार्टी पैसा देतै तब ने हम ओकरा देबै। हाँ, आ तैयो तऽ देबे केलियै पैसा। कतऽ तू पैसा देली? अरे काका, 2 लाख रुपैआ देलियै ने हौ। उ तऽ बेटे कानै छलै, रजिस्ट्रियो हमरा करा लेलक हन आ पैसा पूरा नहि देलक हन हमरा। बुझ बुझ, पार्टी देतै तऽ हम पैसा दऽ देबै, दऽ देबै हम पैसा। एहने काम करै छी तू? हम बात पेट इएह नहि छै। भरै छै भाइ, ठकि ठकि के पार्टी सबसँ तू करै छी हैं? गरीब सबके सतबै छी तू। अरे अगिला पार्टी नहि दै है पैसा तऽ हम नहि देलियै। तू आ ओ नहि तऽ ओहि मसमतिया के के खेनाहारे है आँय कोइ खेनाहार छै अकेला पेट छै भाय 2 लाख रुपैआ जे देलियै उएह तऽ सधतै नहि आ आओर रुपैआ की करतै लोक। हँ रे भाई, तू जादे बुझै छी। खाइ। ककरो तू लूटि ली ना। तोरे नंगियाल चलिया। मुसमात रहे, किछो रहे, आँय, एगो आशा रहै छै। काका। हँ। तोरे नंगियाल चलिया। हँ, की बात? इएह देखा। ई तऽ दारू छौ रे। दारू के बोतल कहलियै झुना लाल। ये, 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 ये। दारू तऽ ओरिजिनल लागै छै। पूरा ओरिजिनल है। तोरा पता छौ कतऽ से मंगबेलियै ई दारू? कतऽ से? अरे बहुत दूर से मंगेलियै हम तऽ दारू। बिहार में तऽ बंद छै रे। अरे अपना बिहार में ने बंद छै। हँ। आ चारू इलाका तऽ खुलले छै ने हौ। ओ तऽ खुगले छै। तऽ तब तऽ ओ बड़ी दूर से मंगेलियै हन, नेपाल से मंगेलियै दारू। ओ लेबहक? दारू तऽ एक नंबर छै। लेबहक, लेबहक? ई तऽ हमरा तऽ एकदम एक पीछे देबै तऽ हम बड पियै छियौ दारू, पियै फेमस छौ। हँ तऽ ले ने, ले ने। कहलिया काका। हँ। ले ले, ले पहिले पिया। या पियै छै, ला ने। ले ने, अलगा के पिया ले। बाप रे, बड वजन लागै छै, जरा देलकै तऽ। कहलियै काका। हँ। 1.5 बीघवा जे तोहर प्लॉट हकन मेन रोड के नीचा में, हँ। गाछी वाला जे प्लॉट है, ओ प्लॉट बेचबह ह कि नहि? ई की तू बाजि रहल छी? एके गो हमरा प्लॉटे यऽ आ तू तू तब कहै छी बेचै लए। एके गो प्लॉट है, ले ले ले। ले ले ले, एक घंटा, एक घंटा और, एक घंटा और। कहा लिया देख, ओ प्लॉट जे बेचबहक ने तऽ मुँह मंगाया रकम तोरा मिलतऽ, बुझलह? पाइमे कोनो कमी नहि देतऽ। पार्टी एकदम बहुत धाँसू पकड़ायल छै हमरा पास। देखी बौआ, हम कखनो ओ प्लॉट नहि बेच सकै छी। देखक, देखक, देखक। अरे अगिला पार्टीके उ तोहर वाला प्लॉट पसन्द आबि गेलै आ उ चाहै छै ओहि प्लॉट लऽ कऽ आ एगो फैक्ट्री बैठाबै, बुझलहक? आ कोइ किछु बैसबै ओहिसँ हमरा मतलब नहि यऽ, हम मगर बेचबो नहि। जब तक हम जिंदा रहबो तब तक हम नहि बेच सकै छी। ले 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 ले। ओ मरला के बाद तू उ प्लॉट लऽ जेबहक सारा पर आँय, लऽ जेबहक तू? यहाँ कहा काका, की कहै छियौ, सुनै छहक ने? नहि नहि नहि, हम ई नहि बेच सकै छी। कहलियै एहि कागज पर तू उठा दे, उठा दे हाथ, ले। औसा हम किया दियौ? हम थोड़े हम जमीन बेचै छी से देबो उतारे है? जब तक हम जिंदा रहबो तब तक हम बेच नहि सकै छी। तू चाहमे हम कंठ दबा के हम जमीन लऽ लू। अरे कहै छै। है। सुन। फेर जब छोड़ै ला कहै छी रे साला। ए भाई। तू हमरा धक्का तू जमीन तोरा नहि पता छौ, जै जमीन पर हमरा होइ छै नजर डालि दै छै छोड़ै ओहि लागे। जमीन के हम हासिल कऽ के रहै ए सरवा के जे छोड़ै ले। तोरा पता छौ कि नहि, हम बहुत बड़का प्रॉपर्टी डीलर छियै। डीलर बहुत छी बड़का तैला प्रॉपर्टी डीलर छियै, तोरा पता छौ कि तोरा नहि? सब हमरा बारे में तू जाके पूछ ली गन थाना पुलिस कोर्ट का हचारी ना है, सब हमरा चिन्है छै, चुनालाल बड़का प्रॉपर्टी कहै छै छोड़ै ले। आ तू हमरा ना तऽ डीलर छी तैला कि रे? सोझे ककरो जबरदस्ती अथी कट्टा करै छै। उखाड़ के औंठा लऽ लेबै हम। कहै छै छोड़ै ले। कट्टा उखाड़ के नहीं तऽ चल। कहै छै नहि देबो। चला। जब तक हम जीबो तब तक कखनो नहि किछु कऽ सकै छियौ। केना नहि कऽ सकै छै? नहि कऽ सकै छियौ। केना नहि कऽ सकै छै? ए तोरी बहिन। कहै छै छोड़ै ले। छोड़ै ले। कागज दे, कागज दे। तोरी बहिन, ई बुढ़वा बुढ़ौरा के दारुओ पिएलहुँ। कहलिए सुहरदे मन से। ई आदत तू हमरा दारू पिया के अथी करबाबै छियै। दारू पिया के साला के नहि तऽ औंठा दै वाला पेडो नहि छै। एना कर छी। कहै छै छोड़ै ले, आब नहि करबै, नहि देबै औंठा। औंठा तऽ तोहर बाप देतौ। नहि देबै। सारा में से ये। कहै छै छोड़ै ले। जबरदस्ती हमरा से औंठा दिबै छै। आ भऽ गेला हमर काम। जा, दारू पीबऽ तऽ आओर पियबऽ तोरा। ए, तू बड़ा नीक नहि गेले। नीक ए, केलियै जे की तू हमरा औंठा दियली यार, नहीं तऽ तू तरफ में तू तरफ नीक भाई। नहीं तू केला से कहि दै छियौ तोरा। अरे एते गोरा के हम की केलिए नहीं केलिए, एते गोरा हमरा शराब लकै आइ तक शराब पड़बे नहीं केले हमरा आ तोरा शराब से हमरा जीरे लाइव देबो, पैर चीर के फेंक देबो तोरा। काटि देबै। तू देख लिए जे तू हमरा हौटा दियलियै हन, नहि गोली मरवा देलियौ तऽ फेर गति ले। दीपक बाबू, ई लिअ कागज कनि अपने देख लियौ आ साइनो कऽ देबै। मुंशी जी। हाँ, काम दीपक सब बाबू। किया बंद छै? काम सब मिस्त्री सब आइ नहि एलै, कहलकै मौसम खराब है, ताहि दुआरे आइ भरि छुट्टी करे दिअ। देखियौ, एकरा काम के जल्द से जल्द काम करबाउ। जी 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 जी। कियाकि एक महीना के अंदर में इहो चोकर फैक्ट्री के चालू करबाक छै। हाँ, हम तब मिस्त्री पर चढ़ल रहै छियै आ कहने छियै, दबाव देन छियै कि जल्दी से एकरा बना दियौ जल्दी से, कियाकि यहाँ पे जल्द से जल्द चालू होतै काज। और गाँव में जे जमीन देखे लए गेल छलहुँ, जमीनो मिल गेलै हन। चूनालाल प्रॉपर्टी डीलर के ओहि जमीन के बारे में बता देलियै हन और ओ जल्द से जल्द ओहि मालिक के पता लगा कऽ और जमीन के रजिस्ट्री करबेतै। अरे वाह, ये तो बहुत खुशी के बात है दीपक बाबू। और ये एक गाँव साल का जमीन। हाँ, और एक साल के अंदर में ओतो फैक्ट्री के शुरुआत भऽ जेतै। वाह वाह। काफी इंटेलिजेंट छै चूनालाल प्रॉपर्टी डीलर। अच्छा। काफी सारा लोग के उस जमीन सब दिए छै। कहलू मुंशी जी। जी दीपक बाबू। देखू, एम्हुरका फैक्ट्री सब चालू करबाक और हम चाहै छी जल्द से जल्द हम दिल्ली एक बेर जाय, कियाकि ओतुका भी काफी सारा फाइल सब छै। अच्छा अच्छा। ताहि दुआरे अहाँ जल्द से जल्द काम सब शुरू करबाउ। हाँ, तऽ ठीक है, तऽ एम्हर तऽ काम हम शुरू करवा दै छी। दीपक बाबू, कहलहुँ कि बैंक से पैसा छोड़ा के लायल छलियै हम। हाँ, ओ पैसा दऽ दियौ, कियाकि ओ जे गाँव जे जेबै तो गाँव में जे जमीन के बारे में चूनालाल के कहने रहियै, अगर ओकर डील भऽ गेलै तऽ ई पेमेंट भी ओकरा कऽ देबै हम। बढ़िया बढ़िया, निगम छै। कहलहुँ दीपक बाबू, जाते जाते एगो बात पूछू अहाँसँ? कहू। कहलहुँ, अहाँके पास तऽ गाड़ी, बंगला, पैसा वैसा, घर घराड़ी के कोई कमी नहीं है, मगर वो घर किस काम के यही घर में एगो घरनी ना हो? एगो घरनी के बगैर वो घर हमेशा उदास रहैया। हम तऽ कहै छी दीपक बाबू, इएह लगन में शादी विवाह कऽ लिअ। कहू तऽ लड़की देखू। मनसुखा बाबू, ओहिके चिंता अहाँ नहि करू। एगो लड़की देखलियै हम, बहुत सुन्दर लड़की छै, गाँवके लड़की छै, बहुत सीधी साधी लड़की छै। बस एक बेर ओकरासँ बात भऽ जाय, ओ अगर हमरा जिंदगीमे आबि जेतै तऽ चारि चाँद लागि जेतै। दीपक बाबू, देखू, गाँव घरके लड़की छोड़ू, अरे हमर सारू के बेटी छै, खूब सुन्दर छै देखेमे, पढ़ल लिखल छै। हम चाहै छी कि ओकरासँ अहाँके रिश्ता जोड़वा दै छी। देखू मुंशी जी, शादी करैके लेल तऽ हम केकरोसँ कऽ सकै छियै, लेकिन जे पसन्दके लड़की रहै छै ओकर बाते अलग रहै छै। आइ हम गाँव जा रहल छियै जमीनके डीलिंगमे। शायद अगर ओ मिल गेलै तऽ आइ दिलके सारा बात कहि देबै और बहुत जल्द हम ओकरेसँ शादी करबै। बढ़िया रहतै, गाँवमे फैक्ट्री भी रहतै और गाँवमे ससुराल भी रहतै। जखन एतै तऽ दुनू काज भऽ जेतै। चलै छी। दीपक बाबू, एहि गाँवके लड़कीके साथमे अहाँके विवाह हम कखनो नहि होय देब। अरे जहिया विवाह हेतै, बस हमरा सारूके बेटीके साथमे हेतै अहाँके। आ एहि गाँवके लड़की एहि प्रॉपर्टीके मालकिन बनतै, ई हम कखनो नहि होय देबै। अरे एहि प्रॉपर्टीके मालकिन तऽ हमर सारूके बेटी बनतै। ओहि लए चाहे हमरा कुछ भी करे पड़े, हम करबै। बुझि पड़ैया दीपक बाबू के गाड़ी छै। हाँ, रुक जा, रुकू जा दीपक बाबू, रुकू रुकू रुकू। ओ प्लॉट पर जा रहल छलहुँ। और कहू, जे काम अहाँके सौंपने छलहुँ, काज भेल कि नहि भेल? अरे जे जे काज बैसले बैसले भऽ जाए, ओहि ओहि काज के प्लॉट पर जाय के की जरूरी छै? अहाँके बातसँ लागि रहल यऽ कि काज भऽ गेलै हन। अहाँ सही बात पकड़लियै दीपक बाबू। ई लिअ, अहाँके काज पूरा ओके। ओ काज भऽ गेलै? पूरा काज भऽ गेल छै। अरे वाह, बड़ा जल्दी अहाँ काज कऽ देलियै यौ। यौ सरकार, यौ ई सब काज एते आसानी से नहि होइ छै। एहि सब काज लेल कल, बल, छल ई तीनू लगबऽ पड़ै छै। तऽ अहाँ कल, बल, छल तीनू लगा देलियै? हाँ, जड़, जोरू और जमीन ई तीनू ओनाहिते नहि हासिल होइ छै। एहिके लेल कल, बल, छल रहबाक चाही। ताहि दुआरे अहाँके हम किछु इनाम दिअ चाहै छी। इनाम? अरे इनाम की देब? हमर लक्ष्मी नारायण दिअ, हमर लक्ष्मी नारायण। ई पूरा बैग लक्ष्मी नारायण से भरल छै और अहाँके एहिमे किछु कमी बुझायल? तऽ अहाँ हमरा फोन करब। यौ सरकार, अहाँ जे देलियै से बहुते छै, एहिमे की कमी पड़तै? आओर ओनाहितो जे कमी पड़तै, एखन तऽ बहुते काज छै। हा हा हा, एनाहिते हमरा काज पर काज देने चलौ, आगाँ से आगाँ अहाँके बढ़ेने चलौ। ओनाहितो हमरा एते देर नहि एतऽ ठहरऽके यऽ, हमरा जाय दिअ। लक्ष्मी नारायण यऽ, दिन समय खराब छै, कतऽ की भऽ जायत के देखलक, ताहि दुआरे बैंक पर जाइ छी। कहिया सैया संग से जिया सजाइब ए सखी, कहिया सैया संग से जिया सजाइब ए सखी, डोली चढ़ी कबले सासुर घर जाइब ए सखी, कहिया सैया संग से जिया सजाइब ए सखी, हो कहिया सैया संग से। ए जारन वाली के जे हमरा आवाज देला? इमहर सुन। गे माय, गे माय, ई तऽ शहरी बाबू छथिन। आ की बात? ओहि दिन तू मिलल छले हन, लेकिन तोरा से नाम नहीं पूछलियो। हाँ, मिलल रहिए, हमर टिकलो घुरा देने रहिए। अहाँ आधे बीच के लऽ गेलियै, आधे लऽ गेलियै तऽ हमर माय डाँटबो केलक। नाम की भेलो तोहर? नहि, हमर माय कहने अनजान मर्दबा सबके नहि बतबै लए नाम आ ने बतियाइ लए। जा रे, नीचा कर। नहि। नीचा राख, जा रे। हाँ, राखि देलियै। नाम बता। नाम फोफी कुमारी। माय गे। फोफी कुमारी? हाँ। फोफी खाए वाला फोफी? ना। नाम फोफी? हाँ। कोन गाँव घर भेलो तोहर? ये बगले में घर छै। बगल में ही घर छौ? हाँ। बढ़िया। एगो बात कहू? ई जे सिगरेट पिए है ना, तेकरा कहना दमा के बीमारी भऽ जाय है। अरे वाह, तोरा तो बुझो अबै छौ। हाँ, हमरा बुझो अबै एहि दुआरे हमर माय सब बजैत रहे ना। चल ठीक छै, आइ के बाद हम ई सिगरेट कहियो नहि पियब। नहि पियब। आब ठीक छै? हाँ। लेकिन आइ हम किछु कहऽ लए चाहै छियौ। हम नहीं सुनबे। हमर माय कने नहीं बात करला केकरो से। हम जाय छी घरे, भनसा करते ना, जा रहे लोग के जाय के छै। देख फोफी, धन बीत जमीन जथा कोनो चीज के कमी नहीं है। बस एक सुंदर सा तोरे एहन गृहिणी चाही जे घर के संभारे। अहाँ के कह के मतलब कि अहाँ बियाह करबै? तऽ हमरा गाँव में बहुते लड़की छै। लड़की तऽ सही में बहुत छै। हाँ, नहीं नहीं नहीं, मैं गई, हाँ। लेकिन तोहर जेहन लड़की एको गो नहीं छै। इएह चेहरा, इएह सुंदरता के हमरा कहिया से तलाश छलै। हम चाहै छलियै कहिया ओ एहन चेहरा मिलतै जे चेहरा के हम खूब सुंदर से निहारैत रही और ओकरा एक दिन हम दुल्हन बना कऽ अपना घर लऽ जाई। एहिके लेल अगर तोहर मायो से बात करऽ पड़े, तोहर बाबूजी से भी बात करऽ पड़े या तोरा घर के जे भी मालिक रहे, हम तैयार छी। नहीं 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 नहीं, एहन गलती करबो नहीं करब कि हमर माय से हमरा से बियाह के बारे में बात करबे। अरे दोसर कोई रहती तो मान के चलो भयो जीते, हमर माय और मायनो जीते, लेकिन अहाँ ठहरलू शहरी बाबू और शहर के लोग पर नहीं कोई भरोसा करे छै। पता है किया हमर गांव के लोग नहीं भरोसा करे छै? किया? किया कि एगो शहरी बाबू आयल छलखिन हमरे और के ना बगल में काका लगते, हुनकरे बेटी से प्यार केलकै, मोहब्बत केलकै। हाँ, आ शादियो कऽ लेलकै मंदिर में जाकऽ। हाँ, ओकरा आ फिर छोड़ देलकै। हाँ, अहाँ के केना के पता? अहाँ के दोस्त छल की? देख फोफी, ई 5 आंगुर छै आ पांचो 5 तरह के छै। इंसान भी एनाहिते होइ छै, सब सब रंग के इंसान होइ छै, एक रंग के इंसान नहीं होइ छै। एक इंसान अगर गलत होय तैके मतलब ई नहीं कि सब इंसान गलत भऽ जाइ छै। जहिया से तोहर ई चेहरा देखलियो हम, तहिया से दिलो जान में, जिगर में, ख्वाबो ख्यालों में बस तोरे चेहरा नजर अबै छौ। राति कऽ नींद तक हमर चोरा लेलक तू। ताहि दुआरे हम नहि चाहै छी कि ई चेहरा हमरा से दूर जाय। ताहि दुआरे एहि चेहराके करीब हम आबऽ चाहै छी। देख फोफी, हम तोरासँ बेहद मोहब्बत करै छियौ, बहुत प्यार करै छियौ और हम तोरा चाहै छी तोरा संग शादी कऽ कऽ तोरा अपन घर लऽ जाय। और तोरा अगर डर बुझाइ छौ तऽ चल तोहर माँ से बात करै छियै। चल गाड़ी में बैठ, आइ तोरा गाड़ी में घुमाबै छियौ। गाड़ी में? हाँ बैठ। अच्छा ठीक छै। ए, आ, ए, आब कहू तऽ। हाँ। चल तोहर घर पर चलै छियौ। हमरा घरे? तोहर घर पर चलबो? हाँ। आ तोरा घर के जे भी गार्जियन है तू? हमर माय छै। हमर बाबू मर गेलै जहिया हम छोटे रहियै ना, तहिया हमर बाबू मर गेलै। हमर माय छै खाली बस। बाबूजी नहि छथिन? नहि। Very sad. कोई बात नहीं, चलू ना हम अपन माय से मिला देब। शहरी बाबू, हमर माय बड़ नीक छै। माय गे, हमर माय के हाथ के जे खाना खेबै अहाँ तो बाप रे बा, बड़ा नीक लागत। हमर माय दालि भात बड़ा सुंदर से बनबै छी। चलू हमरा घरे हमर मायो से मिला देब। हाँ, अहाँ हम अपना घर के खानो खिया देब माय के हाथ के। चल। पक्का? तोरा घर चलै छी। तो घरे न जेबै। और आइ दोपहर के भोजन तोरे घर पर कैल जाय फोफी। हाँ, चलू। चलू। चलू, बड़ा नीक लगै छै। एक जुग जे हमर बेटी गेलै जरना लाबे से कहाँ रहि गेलै, नहि रहि गेलै से नहि जान। हम जब तक में खाना पीना बना लेलियै, आब चटनी बना रहल छी, आ छौरी के अभी तक नहि है जे अतै घरे। ना आराम से, ई बारिश भेल छलै ना ताहि दुआरे कादो भऽ गेलै। मम्मी गे, इएह अहाँके घर भेल? इएह हमर घर छै मम्मी। हाँ, देखी ने के एलखिन। के छै? अरे ई ओ जकरा बारे में कहने रहे ना शहरी बाबू, जे अपना गांव में फैक्ट्री बैठेथिन। शहरी बाबू? हाँ। गे देख, अपना घर एलखिन? हाँ। अरे बहुत बढ़िया है। बस छोटा सा घर लेकिन बहुत सुंदर है। देखै छियै ने रातिमे बारिश भेलै से केना अङ्गनामे कादो कीचड़ भए गेलै क। आब की करियै, हमरा सबके तऽ हिनका लेखन घर दुआर तऽ नहि है, जे है ओहीमे तऽ। घर छोटा हो या बड़ा, घर घर होइ छै और घर एक मंदिर के समान होइ छै। पानि। बहुत बढ़िया है। फोफी के जीत छलै हन कि आइ हमरा घर चलू। भने चलि एली। ताहि दुआरे हम कहलहुँ कि चलू अहाँके घर चलै छी। माय जी। हाँ बेटा। पानी नहीं, आइ अपने घरे खाना खेथुन। खानो खेबै, पानिओ पीबै। अपना घरे के खाना केना खैथिन? अपना सबके घरे एते नीक खाना उना नहि ने बनै छै से शहरी बाबू खैथिन। हमरा सबके घरे, हिनका सबके घरे तऽ बासमती चाउरके भात बनै छै, लहरके दालि बनै छै, रंग बिरंग के सब्जी बनै छै, आ हमरा सबके तऽ दालि भात चटनी बनै छै, तऽ खैथिन? देखियौ, इंसान कतबो बड़ा होय लेकिन खाइ अन्ने छै, सोना चांदी तऽ खाइ नहि छै। और अहाँ सबके मनमे हैत कि एते अमीर आदमी छथिन, हम सब गरीब छी, ई हमरा ओतऽ खेथिन कि नहि खेथिन। चलू इहो बीच के देवार आइ हटा दै छी अमीरी गरीबी के। चलू खाना लगाओ और आइ अहीं ओतऽ खाना खेबै। खाना खेथिन? अहीं ओतऽ खाना ठीक खेबै। है, हम खाना लगबै छी। हाथ पर पानि दियौ। मम्मी जल्दी लाबी ना। हाँ हाँ, हो गेलै। बहिरी कही कि नहीं तऽ गै दाइ, शहरी बाबू छथिन कनिके ना। लाब कनिके। हाँ हाँ, कोई बात नहीं छै। शहरी बाबू छथिन ना, हुनका लागि कनिका नीक से सजा दै छी छिपा। की कहतै कि नहि कहतै, हाँ? ले, अरे कोन? अरे भेला? हाँ हाँ, देखे देखे देखे, केना धो देलकी, केना धो देलकी। अरे कना के धरबे तऽ सोन के तऽ खेबे नहीं करती। खेबे नहि करतै। ई लिया, खाना खा। अरे वाह, गांव के देसी खाना, भात दाल आलू के चोखा आ साग और साग। हाँ। आ इन्हीं से चटनियो लेके एलियै, आम के चटनी खैथिन। आम के चटनी, आम के समय छै और आम के टिकला बीच बीच के फोफियो नहीं है। हाँ, फोफियो लाल छै। और अहाँ बीच के। चटनी बनबै छियै नहीं? अरे वाह। सही बात। की बताउ अहाँके अपना बारे में। जन्म हमरो एते भेल छै। सही में? एतऽ से 3 कोस दूर हमर गांव भेलै। अच्छा। एते घर छै, लेकिन शुरुए से रहलियै हमसब शुरुए से रहलियै हमसब दिल्ली में। हाँ। और दिल्लीए के खान पियन रहना पहनावा ओढ़नावा सब कुछ पढ़बो ओतुके ओते भेलै। केलियै ओते पढ़लियै लेकिन एगो बात छै आता पर धर लियै ना लेकिन एगो बात छै कि संस्कार अखनो अपने मिथिले वाला छै गावे वाला गाँवे वाला छै चलू बढ़िया बात छै हम्म केहन छै खाना बहुत टेस्टी हाँ खाना के बनेलक हन मम्मी हमर हमरा पता यऽ अहाँके तऽ खाना बनबो नहि अबैया माय गे अरे खाना कतऽसँ बनबो आयत अहाँके तऽ अखन तक बजैयो के ठीकसँ लुरि नहि यऽ हमरा अरे बजै के की बात कहै छै मुँह कान हूँ मुँह कान तऽ जेना बुझाइत रहै छै चुड़ैल नहि छै चुड़ैल जकाँ लगै छै हूँ आ दाँत दाँत तऽ बुझाइ छै जेना कोलगेट के प्रचार कऽ रहल छै तेना दाँत बाहरे निकलल रहल हूँ आओर आँखि आँखि केहन बुझा रहल छै हूँ आँखि बुझा रहल छै अठगोरबाके आँखि सनके हूँ हम केना नाते तारीफ कर चलेगा और माई के सामने आके हमर बेइज्जती करे हम ओहन छियै तू सब हंसै छ हमर बेइज्जती करके नहीं हम्म, हम जे कहतियै ते बात तऽ केते देखी लेकर में ते हम ऐसन छिया आ अपने जे कहलखिन हँ तऽ केना करके चुप रही जा खाना नहीं खेलिए खाना खा लेलियै देखियौ भोजन तऽ हम कऽ के आयल छलियै लेकिन ई भोजन हम एहि दुआरे केलियै ताकि अहाँ सबके ई नहि लगै कि हम अहाँ ओतऽ भोजन नहि कऽ सकै छी लेकिन एगो बात छै भोजन केलाके बाद हमरा आरामो करऽके आदत छै आब आराम करऽ के लेल हमरा बुझाय अपना घर जाय पड़तै अरे ना ना एहन कोनो बात नहीं छै घर तऽ एतऽ छै ना एतऽ आराम कर सकै छी अहाँ हाँ छोटा सा तऽ छै घर एतऽ आराम कऽ सकै छी ने हाँ पूरा व्यवस्था छै ने हाँ गद्दा तोशक तकिया के हाँ जाजिम छै गोदेला छै हाँ, ओ तकियो छै चलू ने माय मम्मी के आउ इएह घर छै हमर अरे वाह एही में हम सब सुतै छी छोटा सा घर छोटा सा परिवार और अपनो भी छोटा सा घर और छोटा सा परिवार बनबो के छै और अहाँ एहिमे साथ दियौ तब अहाँके तऽ बहुत बड़ा घर होत ना हमहूँ चाहै छी कि छोटा सा घर और छोटा सा परिवार अपन हो देखो ज्यादा नजदीक नहीं है नहीं तो इंसान के ज्यादा नजदीकी ना रिश्ता में बदल जाए छे और हमहूँ तो चाहै छी जे दूरी रिश्ता में बदल जाए ताहि दुआरे दूरी दूरी नहीं रहे आइ दुनू आदमी एक दोसर से अलग नहीं रहू एक भऽ जाओ एक कनि पानी देख रहे कथी देख लेली हम ई सब की देखा गेलै हे चौठी चान गरीब घर के बेटी है हमरा नहि घर वाला है नहि कोई है जे हमरा बेटी के नीक घर में बियाह शादी करते हम तऽ कहै छियै हिनका से बियाह हो जेतै हमरा बेटी के तऽ कते नीक हो जेतै हमरा बेटी के तऽ भाग्य बदलि जेतै हे माँ भगवती हम तोरा सबके गोर लगै छौ हमरा बेटी के एहि लड़का से बियाह हो जाए कि सब दिन होत न एक समान ए चुना ललवा सब दिन ए सरवा चुना ललवा की भेल तू हमर जमीन जबरदस्ती न लिखा लेली हन ए टांग काटि देबो ले काका उहे गुण गाबै छ फेर केना ने हम गुण गाबू जे हैं? भऽ गेलै जे बीत गेलै से बीत गेलै आँय हो रे भाई मुंह छूटै छै रे बीत गेलै बीत गेलै करै छै हमरा पता छै अखन तोरा कोन चीज के हैं? जरूरी छौ आँय हमरा सबटा पता छै ओहि लए नहि कनको घबराबा केना ने हम घबराउ रे अरे आगे के जानवर तू हमरा सिखबै छले डीलर बनि गेलै तऽ बुझै छी हम बड्ड बुझै छी रे बुझि गेलियै बुझि गेलियै हैं? कोन चीज के जरूरी छै तुर्की पीबह अला ला दारू लऽ के एली रे हाँ काका लइए के चलै छी अरे लऽ के नहि चलबै तऽ फेर केना हेतै काज हमर आँय सही वाला रुपैआ रहौ तब ने ई बेमानी वाला रुपैआ रहै छौ ने फेर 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 कथी फेन फेन करै छै अरे जुबान पर लगाम दहक लगाम दहक काका अरे ओहन ओहन तोहर जमीन केते जतऽ केते जतऽ खाली तोहर जिंदगी समाज हँ रौ भगवान भगवती से हम इएह प्रार्थना करै छियै कि हमर काका के औरदा और बढ़ा दे आँय। होन भाई तोरा कहला से औरदा बढ़ि जेतै रे जे जमीन चलि जाइ छै से दोबारा आबै ले, नहि छै ले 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 हम नहीं पियब आब। अरे एके तोहर हम पी नहीं सकै छियौ आब। अरे एके घोट ले ना। एनाहिते तू केने छले हमरा दारू पिया के आ तब जमीन लिखवा लेले। अरे छोड़ा ना, अरे तोरा हम मुआवजा न, कोन जमीन के बात करे छ? कोन जमीन के? छोड़ा ना, हटाबा। कहाँ छले? 1 बीघा के प्लॉट छले। ले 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 ले। हम हट जाइ छी तऽ हमरा केना जाइए? केना से किया ले जेतै? आ, ले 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 पिया। आहा हा, अरे हमर कक्का, अरे पिया। मन केहन भेला? आब शांत भेला मन? आँय, माथा गरम भऽ गेल छला नहि? केना नहि गरम हेतै? मुँह जेतै कि नहि जेतै? ओ जमीन चलि गेलै तऽ। अरे देख, आब जे चलि जाइ है ओ दोबारा घुमि के आबै छै वापस? आँय, आइ तोहर बहू जे मरि गेला ओ वापस एतै आब दोबारा? से तऽ नहिये आबै छै आब। बस भऽ गेलै, उएह सोचह सोचह ओ तोरा लिए तोहर जमीन मरि गेला। ले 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 आ ले, पूरा बोतल तोरे दऽ दै छिया, पिया पिया काका, तू जिया खाली जिंदगी, तोरा जिंदगी से मांग रहतै तऽ फेर हम फेर आने करबै। अरे तोरी के कहै नहि छै, घी जब सीधी उंगली से नहीं निकला तो उंगली के थोड़ा टेढ़ कऽ दियौ, फटाक सन अपने निकलि जेतै। आइ देखियौ, आँय, ई बुढ़वा हमरा कते गरियाबै छलै, 2 घोंट बोतल दारू की पिया देलियै, आँय, आ से देखक तुरते शान्त भऽ गेलै। भगवान करे एनाहिते शान्त रहै जिंदगी भरि, एनाहिते शान्त रहै। चलै छै काका, पिया पिया पिया। यही के के ये के दारू दिखा रहा है, दारू दारू को कौन पूछता है? इतना हम पी गए हैं सब सोचेगा आगे के जन्म हमको दारू तक खा रहा है। फफी फफी, ए की भेलो बेटी? आ मैं हाँ my बोल ना, की भेलो? कथी होयो? हाँ ओ केना ने केना मन घूमे है, हमरा मन बड़ा पचपचाया गे। मन पचपचा? हाँ, आरो कथी होयो? मैं माथा चक्कर हमरा दैत रहे फेरी फेरी। हाँ, माथा में चक्कर दै हो? और पता नहीं मैं अजीब सा हमरा खट्टा मीठा खाए के मन करत रहे। हाँ, तोरा खट्टा मीठा खाए के मन करे हो, माथा में चक्कर दे, उल्टी करे के मन करे हो? गीता गीता, ई सब की कर रहल छै फोफी? ई सब की कर रहल छै? की बात भेलै से? गे ई लक्षण तऽ ओकरा होइ छै जे माय बने वाली रहै छै, जेकरा पेट में बच्चा रहै छै। हाँ भगवान। हाँ फोफी। ई तू की कहै छियै? गे अब तो सही बात कहै छै। ई सब केना भेलो फोफी? सब केना भेलो? गे कहे ना गे। गे दाई, गे दाई, गाँव घर के लोग हमरा चले नहीं देतो बाबू। बाबू की कहते लोग सब कि देखी ना मौगी के घर वाला मर गेला, एगो बेटी चले तेकरो ने शासन में रखल के, ओकरो उल्टा से तो क्यों तू कोई लगे क्यों करे के कान लगे पुला छिनी ना कान कटवा देले हमरा। ओ दैबा, ओ दैबा, हम मर केला नहीं गेली से ई दिन दुनिया हमरा देखे के मिल गेले। भगवान, सब दिन कोई चली, सब दिन कोई चली जे कतौ जाइए त बागल बागल घर आइए, अच्छा पावे दे ता ये घूमे चला का my गे। जाने ता जा चले। भगवान, ओ कथी बोले गए? कंट में सांप काट लेलो जे नहीं बोलाओ या। शहरी बाबू। शहरी बाबू? ओ शहरी बाबू साथे उनके साथे प्रेम छै ना, ब्याह कहलखिन कि हम तोरा से बहुते प्रेम कर छी, एतऽ ओतऽ फल्लामा चिल्लामा, और ना जाने कब हम दुनू ओते आगे बढ़ गेली जे कि ई नौबत आबि गेलै, हमरा नहीं पता चलल माय। हे भगवान, शहरी बाबू जाने छै, जाने छै शहरी बाबू? हाँ, और कतऽ जेबी खोजेला? कतऽ उनकर घरे कहाँ रही नहीं रही हम देखले छिया। लेकिन अखन तऽ अपन गाँवे में छै ना। अपने गाँव में छै? हाँ। एना कर, घर बंद कर छी, चल चल सब शहरी बाबू के कहियो। हे भगवान, ई की भऽ गेलै? ई की भऽ गेलै? अगर ई बात शहरी बाबू के पता चलो तऽ की ओ अपने ते हमरा? हे गे माय, ई बात अगर शहरी बाबू के कहबै तऽ की अपने ते हमरा वो? हाँ, बहुते नीक आदमी हमरा छै। जरे बियाह करतै? हाँ करते, चल चल, किया नहीं करते? हे भगवान, लोग गांव के समाज के लोग के जाने से पहले चला मी बात से शहरी बाबू के कहबे, चल ना कटौ नहीं, नहीं तो चल। मुंशी जी। हाँ दीपक बाबू। कहलहुँ जे हमरा दिल्ली से फोन एले हन। अच्छा। और आइ के आइ हमरा दिल्ली निकलऽ पड़तै। ठीक छै, ठीक छै। और हमरा अबै में देरी लगतै, कियाकि काफी सारा फाइल छै, मीटिंग भी छै, सारा हमरा जे छै डील कऽ के अबै के छै। जा धरि हम नहि अबू ता धरि अहाँ एतुका सारा काम अहाँ सम्हारबै। ठीक छै। और काज के तेजी से आगे बढ़ाओ, काज बहुत स्लो भऽ रहल यऽ। ठीक है दीपक बाबू, अहाँ इहो हमरा फैक्ट्री जिम्मेवारी सौंप इहो देलियै। इहो फैक्ट्री और उहो फैक्ट्री दुनू के देखरेख, दुनू के कारभार अहाँके ऊपर सौंप के जा रहल छै। ओहि टेंशन नहीं करू दीपक बाबू, उधर का भी काज और इधर का भी काज दोनों हम अपना जिम्मेवारी पर लै छी और सब काम तेजी से हम करवाबै छी। और एगो बात और। हाँ दीपक बाबू। पेमेंट के खातिर काज नहीं रुकबाक चाही। ई नहीं कि पेमेंट नहीं आयल तऽ काज रोकबा देलहुँ। जतेक भी पेमेंट छै सब खाता पर में पहुँच जायत। ठीक छै? ठीक छै। हम आइ के आइ निकले छी, सारा जिम्मेवारी अहाँके दऽ कऽ जा रहल छी और हमरा पूरा अहाँ पर में भरोसा यऽ, ईमानदारी से अपन काज निभायब। दीपक बाबू, हम तऽ ईमानदारी से अपन काज निभेबे करै छी, ओहिमे कोनो कमी नहि करै छी। और अहाँ जाउ खुशी खुशी, आ जाते मात्र हमरा फोन कऽ देब कि हम पहुँच गेलहुँ। चलू ठीक छै, देख लेबै ध्यान से। ठीक छै। ठीक छै। आओ दीपक बाबू जाओ, सब काम काज तऽ हम सम्हालिए लेबै, चिंता नहीं करू। काली मालिक कहाँ गेलखिन? अरे अभी फैक्ट्री चालुए नहीं भेलै, काम मांगे ला चलली, जाओ यहाँ से, जाओ जाओ, निकलो यहाँ से। अरे हम काम मांगे ला नहीं एलिए, हुनका से हमरा काज यऽ। अरे अब यहाँ के मालिक और मुंशी हम ही छियै, मालिक तऽ गेलखिन। लेकिन हुनका से कुछ पर्सनल बात करवा के या। हाँ। कौन प्रश्न? खाली मुंशी जी, हमरा बेटी के जिंदगी के सवाल है, हमरा बता दिया शहरी बाबू कहाँ गेलखिन? जिंदगी के सवाल है? हाँ। हमरा सब मालूम है कि अहाँ की चाहे छियै। अरे जमीन पे रेंगे वाला कीड़ा चाहते कि महल में जाके हम बसू, उ कखनो नहीं हो सकै छै। अहाँ जे चाहे छियै कि अपन ई बेटी के गमार के गांव के देहात के उ शहरी बाबू के हाथ में थमा दिए, जय मुंशी के रहते हुए कखनो नहीं है। अरे शहरी बाबू के विवाह हेतै, वो भी हमरा सारू के बेटी के साथ में, आ तोरा साथ में नहीं। निकल, निकल यहाँ से। कोई देली मुंशी जी, एहन तो खालियो नहीं होय देबै। शहरी बाबू के बियाह तो होतै, मगर हमरा बेटी से होतै कि यहाँ के सारू के बेटी से न। तू हमरा गिरेबान पे हाथ डाल ले हन, हमरा गिरेबान पे हाथ तोरा नहीं पता छौ। एगो एनाहिते तोरे सन के एगो जनाना छलै जे हमरा उ की केलकै, बर्तन माजि के उ पानी जे फेकलकै ने, तनिक छींटा हमरा देह पे पड़लै, ओकरा दामन में तेहन आगि नहि लगलियै, दामन में दाग नहि लगलियै कि आइ तक उ ककरो मुँह दिखाबे लायक नहि रहलै। आ तू मुसमतिया चाहै छै कि हाँ, कि अपनी बेटी के विवाह मालिक से करू, सही बाबू से। चल चल तोरा दै छियौ तऽ। निकल। चल, चल, चल। हट। हट, हट। मुंशी जी, हम आके गोर लगै छी। मुंशी जी, हमरा बेटी के छोड़ दियौ। मुंशी जी, हमरा बेटी के तोरा छोड़ दियौ। बेटी के विवाह करे के बड़ा शौक छलौ ना, विवाह से पहले देख एकर सोहागरा केना बनाबै छी। मालिक। अरे हम तो सोचलहुँ कि हम दिल्ली जा रहल छी, अरे तुका सारा कारभार अहाँ सम्हारब, लेकिन ई कथी जे एक औरत के इज्जत के अहाँके झाँपऽ के चाही से इज्जत के उघार करै छलहुँ हन। इएह संस्कार यऽ, इएह अहाँ फैक्ट्री सम्हारब? अरे उम्र के कम से कम तऽ लिहाज करू, अहाँ उम्र के तऽ लिहाज करू। कोन एहन बात भऽ गेल छलै हन कि गरीब बेबस और लाचार औरत के लड़की के साथ में एहि तरह के अहाँ काज करै छलियै हन? छी, देखू, हम हिनका तरफ से हम हाथ जोड़ कऽ माफी मांगै छी अहाँसँ। कखनो कखनो इंसान अपन पावर, अपन पोजीशन और धन के देख कऽ एतेक घमंडता ओकरा माथा में आबि जाइ छै कि सब चीज ओ बिसरि जाइ छै कि केना आदर सत्कार करबाक चाही, केना रहक चाही, सारा तौर तरीका ओ बिसरि जाइ छै। ताहि दुआरे हमर मुंशी अपन पावर और पोजीशन के गलत इस्तेमाल करऽ लगलखिन। लेकिन आखिर की बात भेलै जे अहाँ सब एतऽ तक एलियै? शहरी बाबू, अहाँ से हमरा बहुत जरूरी बात करे के यऽ। आउ अहाँ आउ, कोनो भी एहन जरूरी बात छलै तऽ अहाँ हमरा से करितहुँ। हाँ शहरी बाबू, हम वहाँ से अरे! बात करे ला एलहुँ। मगर अहाँ नहि छलियै मुंशी जी छलखिन। हमरा एकाएक दिल्ली से फोन आबि गेल छल और हम एतऽ से निकललहुँ, लेकिन फ्लाइट देर छै अखन, ताहि दुआरे वापस एलहुँ कि 3 घंटा के रहतै ओतऽ, तऽ हम चलू एतै जे छै से तब तक रहै छी। आउ बैसू अहाँ। मुंशी जी मुँह छुपा के कतऽ ठाढ़ छी? आगे हम कोनो भी बात करी ओहिसँ पहिले अहाँ माफी मांगू ताकि माफी? हाँ माफी मांगबै। गलती गलती होइ छै, चाहे राजा रहे चाहे रंक रहे, चाहे बड़ा पाई वाला रहे चाहे गरीब रहे, गलती अगर कोई भी करै छै तऽ ओकरा माफी मांगबाक चाही। और इंसान वएह होइ छै जे गलत केला के बाद कहै छै जे हम गलत केलहुँ हन, ताहि दुआरे माफी मांगू अहाँ। देखू हमरा से जे भी गलती भेल अहाँके हम हाथ जोड़ के कहू तऽ हम गोर पकड़ि लै छी, हमरा माफ कऽ दिअ। हाँ माफ कऽ देलियै अहाँके, अहाँ से बात करे के नहीं है। देखू मुंशी जी, हम अहाँ जाहिठाम के छियै मिथिला के, हमर संस्कृति हमर चीज ई नहि कहै छै कि केकरो नारी के साथ एहि तरह के दुर्व्यवहार करी। ताहि दुआरे कायदा में रहू, कायदा में रहब तऽ फायदा में रहब। जाउ काज देखियौ। अहाँ कहू की बात छलै? बात ई छलै हन कि देखू शुरू से हम डरे छलहुँ हन प्यार मोहब्बत के नाम से, लेकिन फिर भी वहाँ अपन मीठी मीठी बात में हमरा बहला फुसला लेली और हम वहाँ के बात में आबि गेलियै। फिर दुनू गोटे के प्रेम इतने आगे तक बढ़ जेते हमरा पता नहीं रहा, शायद अहाँ के पता नहीं है। और यह बात हम बताबो ला आयल छलियै, हम ना अहाँ बच्चा के माँ बने वाली छी। ई अहाँ की की कहि रहल छी? सही कहै छी, हम सही कहै छी। और एहन घड़ी में अगर अहाँ नहीं अपनेबै तो फिर हम कहीं के नहीं रहबै, कहीं के नहीं। और हमर माय तो हरियाणा के कतो पाई रुपया दे के शादी ब्याह हमर करते, हम ठहरलो गरीब घर के बेटी। अब हमर इज्जत मान सम्मान सब वही के हाथ में। हाँ सरी बाबू, हम अहाँ के पैर पकड़े छी, हमरा बेटी से बियाह कऽ लिअ सरी बाबू। देखो न तऽ गांव घर में मुंह देखाबे लायक नहीं रह। ओइसे अहाँ हमरा से बड़ा छी और अहाँ अगर फोफी के माय भेलियै तऽ हमरो माय भेलियै। अहाँ एना पैर पकड़ब ई बात सही नहीं है। बात रहले शादी के, तऽ हमरा पता यऽ कि अहाँ सबके मन में घबराहट होइत हैत कि नहीं जान शादी करते कि नहीं करते, कियाकि दिन समय खराब छै। आइ काल्हि के समय में लोग सब प्यार मोहब्बत कऽ कऽ और लड़की के धोखा दऽ दै छै, लड़की के छोड़ि दै छै और बाद में जाकर लड़की जहर माउर खा कऽ मरि जाइ छै। सच छै ने? लेकिन हम एहन नहि छी। हम अहाँके नहि धोखा देब, नहि हम अहाँके छोड़ब, हम अहाँसँ शादी करब, लेकिन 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 ओहिमे एगो शर्त यऽ। शर्त? शर्त? हमरा तो पैसा कौड़ी नहीं है जहाँ के दान दहेज देम, तिलक देम या कुछो, हम तो गरीब आदमी। आब देख लियौ, हमरा से विवाह करे खातिर अहाँके ओ शर्त मानऽ पड़त। हम हर शर्त मान ला तैयार छी, अहाँ कहू। सोच लियौ फिर से। जब प्यार करे घर में सोचबे नहीं के लिए तो आप कहाँ से सोचिए। हमरा अहाँ के सारा शर्त मंजूर है। सोच लियौ एक बेर और, तखने अहाँके विवाह भऽ सकैया हमरा से, जब अहाँ हमरा शर्त मानब। अहाँ शेरी बाबू कहू कोन शर्त है, कहबै तबे ने हमहूँ जानबै। देखू हमर पूरा परिवार दिल्ली में यऽ। हाँ। ताहि दुआरे हमर शर्त ई यऽ कि हम दिल्ली में बियाह नहीं करी और एतुका रीति रिवाज के हिसाब से अहाँ सबके जे तौर तरीका या विवाह करे के ओहिमे रहि कऽ हम फोफी से विवाह करी। और इएह हमर शर्त है कि अपन मिथिला के जे कल्चर छै, जे परंपरा छै, ओकरा देखैत विवाह करी। हमर शर्त है कि फोफी एक नीक गृहिणी बनि कऽ हमरा घर में जायत और हमरा घर के सम्हारत। हमर शर्त है कि फोफी कहियो हमरा साथ विश्वासघात नहीं करत। हमर शर्त है कि फोफी सिंदूर के लाज हमेशा बचा के रखत। अहाँ के हर शर्त हमरा मंजूर है। तऽ हमरो ई रिश्ता मंजूर है। नमस्कार। नमस्कार, प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। केहन लागल वीडियो अपने सबके जरूर कमेंट के माध्यम से बतायब। दर्शक बंधु, गांव समाज में एहन होइत रहै छै, कोनो भी अनजान लड़का से लड़की से प्यार मोहब्बत कऽ लेलक और बाद में ओ लड़का छोड़ि कऽ चलि जाइ छै और बाद में ओकर परिणाम तऽ बुझबे करै छियै कि की होइ छै। लड़की जहर माहौर खा कऽ मरि जाइ छै, फांसी लगा कऽ मरि जाइ छै। ताहि दुआरे अहाँ सबसँ हाथ जोड़ि कऽ निवेदन करै छी कि एहि तरहके बात नहि हेबाक चाही गाँव समाजमे। कोनो अनजान व्यक्ति जकरा अहाँ जानै पहचानै नहि छियै, कहाँके छै नहि छै, आओर ओकरासँ अहाँ प्यार मोहब्बत करै छियै आओर बादमे जाकऽ अगर अहाँके ओ छोड़ि कऽ चलि जायत तऽ की हैत अहाँके? ताहि दुआरे जतऽ माँ बाप कहै छै ओतहि अहाँ शादी करू, ओतहि रिश्ता करू आओर कोनो भी अनजान व्यक्तिसँ एते जल्दी विश्वास कऽ कऽ ओकरा पर प्यार मोहब्बत नहि करू। चलू, ई शहरी बाबू अहाँके नीक छलै हन तऽ विवाह कऽ लेलकै, अपना लेलकै, लेकिन हर आदमी एक तरह तऽ नहि होइ छै। ताहि दुआरे वीडियोसँ अहाँ सबके सीख हेबाक चाही कि कोनो भी अनजान व्यक्ति पर भरोसा नहि करू, प्यार मोहब्बत के चक्कर में नहीं जाओ। सबसे पहले अपन कैरियर के देखू और कैरियर जहन बनि जेतै ताहिके बाद तो शादी विवाह प्यार मोहब्बत सब किछु हेबे करतै। नया नया वीडियो देखबाक लेल हमर सबके चैनल के सब्सक्राइब करू, वीडियो के लाइक करू, ज्यादा से ज्यादा शेयर करू और हाँ, Facebook page A M film production के भी अपने से फॉलो करू। हर दिन नया नया वीडियो पर अबै छै। फेर मिलब नया कहानी लऽ कऽ। इएह के साथ जय मिथिला, जय मैथिली।